नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से UGC net परीक्षाके तहत हम अहाँ सभक बीच प्रैक्टिस सेट एलहुँ हेँ, जेकि प्रीवियस ईयरके क्वेश्चन छै। तऽ अहाँ सब जे छै से एकाग्रचित भऽ कऽ सुनू आ जँ नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लेब, किएकि हम जे वीडियो देबै ओकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। ठीक छै, तऽ अहाँ सब जे छै से सुनू। विनीत उपनाम किनकर छनि? तऽ ई जय नारायण झा के। आरसी प्रसाद सिंहक कविता संग्रह अछि, तऽ हुनकर तऽ कविता संग्रह 3टा छनि। ओना ई ऑप्शन के मुताबिक सूर्यमुखी भऽ जेतै। मुंशी रघुनंदन दासक नाटक भेलनि मिथिला नाटक। वैद्यनाथ मिश्र यात्रीक उपन्यास छनि, तऽ ई ऑप्शन के मुताबिक बलचनमा हुनकर उपन्यास छनि। दामोदर लाल दासक खंडकाव्य छै, तऽ ई शकुंतला खंडकाव्य छै। उपेंद्र दोषीक कथा संग्रह अछि गंधवाह। देवेंद्र झा कृति छनि, तऽ ई विद्यापति श्रृंगारिक पदक काव्यशास्त्रीय अध्ययन। राजनंदन लाल दासक के राजनंदन लाल दासक संपादन में प्रकाशित अछि तऽ कर्णामृत। सगाई के अनुवादक छथि रामदेव झा। विद्यापति गीत संग्रह के संपादक छथि उमानाथ झा। तऽ अहाँ सब जे छै से एतेक के प्रैक्टिस करू। नेट परीक्षा तऽ 2014 ईस्वी के क्वेश्चन आंसर जे छै से हम अहाँ सबके करबै छी, तऽ एकर बचलाहा भाग काल्हि हेतै। ठीक छै।